कहले छलियै कनि प्याज कमा दिए ला बढ़िया से तऽ सब गड़बड़ कऽ देबै। 2 दिन पहिले पानि पटा दितै आ आइ पटे कोबी काटे वाला हेबे नहि करे, आ पता है काटि लेले जे बड़का बड़का छलै से सब तऽ भइए गेलै खतम। नहि काटे वाला नहि पत्ता छाटक चाही ने। ए, आ कहले छलियै बाजार लऽ जइहे, बाजार लऽ जइहे। 4 गो 5 गो कोबी बाकी रहि गेलै, सब कटलकै, 4 गो 5 गो छोड़ि देलकै बड़का बड़का, ओहो काटि लियके चाही ने। लोकके नजर केहन होइ छै से ठेकान नहि है। एक रत्ती देखलक बस छपटि के लऽ गेल। दो तोरी भऽ गेलै। अहूके पानि पटाबी के रहि गेलै, एकरो पानि पटा दितै, केहन चिकन भऽ जेतै। ई टमाटर कातमे रोपि देलियै, डेली एगोमे एगो तोड़ि लै छै, एको गो पाखी नहि दै छै। जखन ते पाकेला करै छै तोड़ि के लऽ जाइ छै, आ जहिया पकड़ा गेलै तऽ बाबूसँ भेँट करब। हँ, एतऽ से ओतऽ छलै मुरैके गाछ, आब 3 गो मुरै, 2 गो मुरै बचलै, सब उखाड़ि के लऽ गेलै। अच्छा, एक दिन हम ढुक्का लगै छियै आ देखै छियै के कथी चोरबैया से। गिरबो करब, साँझ हो गेलै। हे, अहाँ एहिठाम रहू कि कोइ नहि। 2-3 गो कोबी कटले अबै छी, बिहानके बखरा भऽ जेतै, होतै। कोइ आए तऽ हल्ला करब कि हम अबै छी। तुमके काटि लै छी आ धो लै छी। कते सुन्दर कोबी हो, मुँह छी तऽ नहि तै। कि मम्मी के भाग न गए, भाग न। अभी है खुशी लगै छै। ए, रुको रुको रुको, केला कोबी कटलिए? कोबी केला कटलिए या? तरकारी ला। तरकारी ला बपौटी है रोपले हबे आय, तरकारी लागी यह काम होइ छै कनिया भरिया के। बपौटी पर नहि जाथिन, हम कहि दै छी। कैला? कैला करै छथिन काकी के? हम कैले हमारा ई कहले कि हमरा दूगो कोबी देलखिन आ गेल छली घर तऽ नहि छली तऽ काटि लेली, तऽ की भऽ गेलै पहाड़? ए, तऽ नहि छलै तऽ गर्दने काटि देबै। तऽ नहि, हम इनकर गर्दन काटि देली से। चलू चलू, पहिले पहिले घर चलू चलू। तऽ। घर चलू, घर चलू। हम ए, एना नहि हाथ लगा। हाँ, हम बढ़िया बात कहै छी, चल पहिले घर चलू। हम इनका ससुर जान के छोड़ हाँ, दै हम छी। ससुर कहै छा कि गर्दन कटै छा कि दूगो मुँह कोबी चुपारी काटि छा, हम बेचै चलू ओहिठाम। बुझाइ छै? ओहिठाम चलू। पूरा ओहिठाम। खेत के काटि लेली तेना करी। हाँ, जेना रोपले है एहि देखे चलू, एहि देखे। नहि रोपले छी तैसे की? हाँ, एहि देखे चलू। बुझाइ पहाड़ काटि लेले। पहाड़ ने चला ना, बपहिया से भेंट होतो पहाड़ आ तहाड़ कर चला ऊपरी चुपचाप, आ पूरा समाज में हम तोरा दे थे हम अथी हम चला चुपचाप, चले चला फिर तोरा हम देखा दै छियौ, हम पूरे दफा समाज के बजा के। हाँ, रहे अभी हल्ला करबै, बढ़िया रहू। आप 10टा समाज के हम बजबै छी तकर बाद। दुइयोटा कोबी के समाज के कथी पता के? हाँ, समाज आबै, समाज हल्ला नहि करू। कोई के कहिए कि चोरी कइले से समाज। चोरी कल छी, रहू आ भीतर चाहे तऽ समाज के आबै दियौ तब पता चलत कोई भी चोरनाइ की होइ छै से। बढ़िया रहू आ भीतरे। बोलती नहीं के बारी हम तोड़ देबे, बुझाइ छै तेना कथी चोरा लेल, तेना ले हीरा मोती तेना बंद कऽ देलकी खोलती नहीं। खूब नहीं। हल्ला कराया, आबै दहो दूटा समाज के। समाज कथी कहतै? दूगो कोबी लागी समाज की के कहतै? बढ़ते से दूगो कोबी बपहिया रोपले छल हा। बपहिया नहीं रोपले ही कहाँ दोनी। अच्छा चल, आबा तो भने वा चार आदमी अबै छै, वा लबै छौ, वा दुल्हो अबै छौ तब पता चलतौ। बुझाइ तेना कते बड़का गलती कर ले तेना भरि गाँव। हाँ हाँ, बड़का गलती कैले छा तो। चुपचाप ने गेट खोल लेथिन तऽ कहि दै छियै। हाँ, खोलै छियो की, रह ना वही में या। बताइयो बुढ़बा रहल। ये लो ए, कहाँ एकर मतलब? ताकत देखबै छै तो ताकत देखबै, वा तो भीतर में बंद भेल छै। घर से समाज आते तब छोड़ो भैया नहीं। ए, तू कथी भेलो से? कथी भेला? कहबो कि नहीं? सौंसे बाड़ी के कोबी काटि लेलको, देख, सौंसे बाड़ी के कोबी काटि लेलको। तो पहले दरवाजा खोल ले। कैला खोलबै? 10टा समाज आते तब खोलतै। देख ल काका। हमहूँ देखै छियौ, लाठी के धाक देखबै छै। लाठी तोरे के नहीं कहै छियौ, से कहि दै छियौ। तब कैला बड़ कैला निमन भाई तो। की बड़ निमन? तू पहले खोल। कैला खोलबै? नहीं खोलबै। तू नहीं खोलबो? नहीं खोलबै, नहीं खोलबो। ए, निकलू तो निकलू। देख ता, देख देख सामने में। तो देख। तो चोरी असिना चोरी। आयो। कथी चोरी? दूगो केकरो हमरा केकरो कन्या के तोड़ ले। टॉयलेट में बंद करबा, लैट्रिन में बंद करबा तो। लैट्रिन में बंद करबै। बुझाइ अंता घर के कोबी। सामान सामान चलते लैट्रिन में बंद करबो। तू कहबो? छोड़ू नहीं छोड़ू बंद नहीं कर सके जा कथी कहबै? तू तो कानून छा चाय का समाज के आबाद है बीच में चाय के आबे दस टा तू कथी कऽ लेबा? एहि दाम से नहीं जाती त ए नहीं नहीं जतै ओ नहीं नहीं बड़ जतै ताकत देखबै छै तू चल, घर के तिजोरी ओ खोल नहीं लेते। तू देखला तू बड निमन करे छै बड़ काका निमन हम करै छी कि तो करै छी से समय बता दे तू तू देखबा तू देखबै तू देखबा देख ना सोचे घर के देखी ना हुआ बाड़ी के ए सब हमी चोरल हाँ सब ये कुछ दुइये टा कटलिए दुइये टा ये टा कटल ओकर ताकत तोरा देखल नहीं रहलू एकरे के तू खेत देखने रहलो कहलिए काकी के तैयो गुना ना करी काकी के कहलकै या कहाँ काकी के कहलकै या? एकरा पर मुदा देब हां चलू ने ए उनते चो तोरा तोरा हम देखा देबो की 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 तू नहीं कर सकै छियो तो की कर लेबही हम तोरा बुझे की होतै हमरा डरे हाँ, की होतै से कह। देखबा हम। हाँ देखबै तू महिला पर जाने छा ने तो कौन कानून है की कानून कानून महिला लाइक चोरी जता ना। करतै, महिला पर पकड़िए पुलिस के तू देखबा हम तोरा सामने में हाथ में देखी वहाँ हंसुआ हो सामने में कोबी हो आ कते से लागल नहीं देखतो बेटी हाथे एक छीटी लगल हुआ कोबी कोई नहीं कोई नहीं देखतो हो झूठ बाजी पूरा हाँ, झूठ बाजै छी। कोन दिन लागे झूठ बाजी कोन दिन छथि लागे? नहीं कुछ नहीं एकरा हम बता दे छिए की कानून लगाबो तोरा पर कानून की कानून की लगाबे कानून बतो ना तू महिला के खेत पर से पकड़ के आ टॉयलेट में बंद करबो तेकर कानून लगतो तोरा उनके दाता पर पीछे उनके चलि जेतौ। उनके कानून लगतो आ 3 बरस के जेल कटबा तब बुझतो हमरा हाँ जेल होते हाँ, देखबा ना देख लेबो ना ए चलू चलू हे खबरदार बेसी बात नहीं बढ़ावा तो बढ़बै छा काका बात के से सोच ला तो बढ़बै छा जते इज्जत करे छियो तते तू उडल जाइ छा से कह दे छियो तो ई काल्हि है तो बड़ निमन भेल हुआ मुंह से समझेता ना ओ कथी भेलो कथी भेलो कथी ले आइए तू सब हल्ला के देखी ना पूरा बाड़ी के काट लेलकै कथी हाँ, पूरा पूरा बाड़ी के बाड़ी रे श्याम भाई एकरे बात करे छा रे एकर नियत खराब है ए नियत तो तोहर खराब है नियत खराब है एकर एने आब बूढ़ पुरान भऽ गेलै आ कनिया बहुरिया पर राखि देतै एकरा हम आँखि फोड़ि देबै एकरा आँखि फोड़ि देबै तो चिन्हल के दे हमरा तो ए, भले कर पागल जी का देखबै तो ये आदमी एकरा हम कानून कानून पर रहबै एके लाठी से प्रमंडल ए, लात लात फोड़ि देबै तोरा हम ए ए चिन्हले ने देखो श्याम भाई समझा दो एकरा तो कैला एकरा चक्कर में फंसे छा रे सौंसे बाड़ी के कोभी काट लेलकै कह गेल कोबी काटि लेलकै तऽ कथी भेलै तऽ कथी कहै छै छोड़ि दिए आ झूठ तोरा कते दस बाजी आदमी के के सौंसे बाजी खोजक के चाही नाम हौ। लगबै छै हैं? अरे हमर कोट जमाले रंगे हाथे पकड़ा गेलै आप कथी खोजिए ए। पर देखी ना संग में वहाँ कोभियो है वहाँ हंसुआ हम है बुझ गेलिए रंगे हाथे पकड़ा गेलै हाँ। लेकिन एगो महिला के तू अकेले में पकड़ल हो ने कुछो आरोप लगा सके है ने ई सब ओतबो बात नहीं सोचे छ तोरा पकड़बे केला तो 10 गो समाज के राखक चाही ना नहीं, केकरो खोजल हक ओकर बेटियो छली से भागि गेलै तब तब तू कथी चक्कर में पड़ल था रे भाई एकर नियत खराब है जा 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 नहीं कोनो बात है, जा जा नहीं तोरा डर हम फरियाबो से हाँ, कह दे छियो भगले भगले जा चल अरे बाबा। तब हम बैठब या आइ चल हम जाइ छी ना चारि आदमी बैठाबै छी हम आ तोरा हम बतबै छियो हल्ला नहीं श्याम भाई एकरा समझा दो हो चल चल गे। अपनी बात सोच ला अकेले में कहियो भी महिला से नहीं जीत सकता बुझलो ने यदि इहे रही तो तोरा कुछो समस्या भऽ गेलै दू चारि कोई के जानकारी करा देतो आ तब तू कुछो कर सकै छला लेकिन तू अकेले में चाहबह जे हम महिला के ओकरा यातना दऽ दी तऽ संभव बात न है महिला के आरोप बहुत बड़का आरोप लागि जाइ ई बात बुझला आइ दिन से एहन काम नहीं करिया ए दूगो कोबिये कटेले ना बुझला ने ओ भाई ओ तोरो सुन के कहै छियो हमरे जी का अपन जे छै धनो जाय आ प्रतिष्ठो जाय से एहन काज नहि करिया जँ एहन बात अबै तऽ एक दूटा साबुत राखि दिया एक दू आदमी के प्रमाण में राखि दिया ताकि अगाड़ी नीक रहतो आ नहीं तऽ देखो उल्टे हमरे कल के जेल में धरा देबै ताहि दुआरे अपने सबके से हम अनुरोध करै छी जे अपने सब आइ के बाद कोई भी गैर कानूनी काम होइ छै तऽ ओकरा सबसे पहिले सबूत जमा करे के कोशिश करू आ तकर बाद ई काज करू देखियौ अहाँके विजय अइ आ नहि तऽ कखन अहाँ फँसि जायब तकर ठेकान नहि तऽ लिअ तऽ हम विदा चाहै छी नमस्कार।